लगै छै कि 2-4 दिन के बाद सूख जेतै। आ जब आधा दिन रहतै सूखल तऽ धऽ देबै क डिब्बा में, तेल धऽ देबै पूरा भरि कऽ, एकदम घुलि जेतै अचार। एते ई बना लेलियै तऽ ई बना लेलियै, 2 साल नहियो बनबै तऽ हमरा चलतै। हर दिन सबके देखलियै। ये कतऽ जाइ छियै अहाँ? की बात? आ ये अहाँ मतलब समझ में नहीं आबै छै कुछ दिन से कतऽ अहाँ जाइ छियै, की करै छियै, न कुछो बताबै छियै, ने खाना खाइ छियै नीक से, न कहियो राति राति के अबै छियै, दू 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 तीन दिन पर अबै छियै, कुछो बतेबो नहि करै छियै अहाँ। कथी ला हम तोरा बतियौ? तू के छी जे तोरा हम बतैयौ? आँय, कहाँ जाइ छै, की करै छै, नहि करै छै, ओहिसँ तोरा कोन मतलब हो? अरे तऽ हमरा टेंशन लागल रहै छै ने कि अहाँ कतऽ रहि गेलियै, नहि रहि गेलियै। बेर बेर तोरा कहै छियौ कि हम की करै छियै, कतऽ जाइ छियै, कतौ टेंशन नहि लेल कर, बुझली ने? बहु छी तऽ बहु बनि के रह, घर में जे काम काज हो घर में काम काज कर। हम कतऽ जाइ छियै नहि जाइ छियै ओकर टेंशन तू नहि लेकर दिमाग में हमेशा। केहन बात अहाँ कहै छी? अरे खाना उना बना के हम रखै छी, अहाँके इंतजार करैत रहै छी, कभी अबै कभी खेबै, मुदा अहाँ जे छी कहियो कहियो अयबो नहि करै छी, कते कते दिन पर अबै छी। तऽ हम काम काज करै छियै, बैठल नहि छै तोरा नाही। दालि भात तरकारी जे बैठल बैठल खाइ छी, कतऽ फोकट में आबै है? आँय? हम ई थोड़े पूछै छी, हम ई बस इतने पूछै छी कि अहाँ जाइ छियै कतऽ से। तू नहीं पूछल कर, आ खास करके घर से हम निकली त काली बिली के त रास्ता नहीं काटल कर, रास्ता नहीं काटल कर, बुझली ने? हमेशा इधर से उधर करते रहे, जखने घर से निकाली पीछे से टेक यो कत्ता जाइ छी। नौटंकी बाज कहीं के। चुपचाप खाना पीना वालो खो, आराम से घर में पड़ल रह, बुझली ने? आइ के बाद फिर हमरा कभी नहीं, अगर तोरा कोनो चीज के दिक्कत हो तकर बाद तू हमरा कहिया। एहन भऽ गेलै एना नहि करै छलै पहिले। पहिले तऽ कतौ जाइ छलै तऽ हमरा कहि कऽ जाइ छलै खाना नहि बनायब हम एते दिन के बाद ही आयब या काज यऽ। आब केना एना करऽ लगलखिन हमरा समझे मे नहि आबै छै ने किया कऽ रहल छै, कतऽ जाइ छै नहि जाइ छै, हमरा तऽ किछु नहि समझ मे आ रहल यऽ। अगर हम एना सहिते जेबै और बर्दाश्त करते जेबै तऽ कते कते दिन तक हेतै से हमरा समझ मे आबैया। एक काम करै छी, बहुत भेलै, आब हम जाइ छी नैहरा। जब एकरा हमर जरूरत नहि छै तऽ हमरो एकर जरूरत नहि होइके चाही। जाइ छी नैहरा, सबटा बात हम भौजी के आ बाबू के कहबै। हम तऽ कहलियै बन्हन दिए से बढ़िया काँटी ठोक दिते ना तऽ बढ़िया रहतै। नहीं नहीं, काँटी नहीं, काँटी ठोकबी तऽ फेर हमरा जे है पजरा में गड़ जायत। अरे बढ़िया से ठोक देती है। हाँ। इससे की है कि धिया पुता हेतै ना तऽ काटि खोटि देतै तऽ फिर खराब भऽ जेतै, आ काँटी जे रहतै तऽ नीक रहतै। अब हम जायब कहाँ, खाना खेब आ गाछिए में आके आराम करब। हाँ, ताहि दुआरे ना गर्मी के समय है कन, है ना, गाछी में रहब, अपन गाछियो देखभाल करत रहब। यहाँ पर बथानी है, भुस्सा है, सब किछु है, सब चीज के ओगराही करत रहब। की घर से नीक है ना गाछी बन में, गर्मी के समय है, खाय पुआ गाछी में रहू बस। आम लेकिन फल है बढ़िया, बम्बई है, किशनभोग है, मालदह है, कलकतियो फड़ल है दुनिया के। बाबू जते मज्जर छलै ना, गाछी लेने छियै का? अरे मज्जर तऽ आधा से ज्यादा झड़ि गेलै है ना। अगर ओते जे मज्जर छलै ओते जे आम रहतै, हाँ, तऽ टूटि के रहतै फड़ल, मगर हैये नहि है, सब झड़ि गेलै। तोरा तऽ कहने छलियै कि पटा दे समय पर, नहि बुआ हेतै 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 करते करते लेट भऽ गेलै। वएह ने दिक्कत भऽ जाइ, किसान जे है समय पर जे खाद पानि नहि देलक, खेत होइ चाहे पथार होइ चाहे गाछी वृक्षी होइ, हाँ, तऽ वएह गड़बड़ा जाइ है। हाँ। हम कहलियै बाबू की, हाँ हाँ, ट्रैक्टर वाला से बात केने छलै बुझलक। हम कहलियै कनि गाछी के जोति दिए लए, जोते रहतै ने तऽ हवा लगती सब चीज में ना, जड़ि से तऽ सबमे। सहिए कहै छी का, माटियो हल्का भऽ जैतै। हाँ, माटि हल्का भऽ जैतै आ नमियो भऽ जैतै गाछी। हाँ। बाबू, जा। बाबू। दाइ जा, ने। जा, जा। ये की भेलौ गे? आँय, किया कनै छै? आँय? बाबू, बाबू। हाँ। की कहियो, कुछ दिन से मर्दाबा केना केना नाटक करै है से हमरा कुछ नहीं समझ में आबैया। नाटक करै है? ये मारलक आ पिटकलक, हाँ? हाँ बाबू, देखै छियै 4-5 महीना से ने घर में अबै छै ने कुछो अबै छै, 2 मिनट रुकै छै भागि जाइ छै। कतऽ जाइ छै? हमरा की पता। बुझही। ने खाना आँय? पीना खाइ छै ने कुछ, मर्दाबा भागि जाइ छै, दिन दिन कते भरि राज रहै मानि के छै। बियाह शादी केलियै अपना बेटी के, आइ जान बेटी जे सुखी संपन्न से ओतऽ पर रहत, आ से देखी नमहर मारे पीटे है का। आँय? ओहि ला पूछली कि कहाँ जाइ छियै, कहिया अबै, तऽ ओहि लागे हमरा मारपीट करे लागल। एक बात कहिया बाबू, हाँ। उ शुरुए से ओहन छलै, हमरा तऽ पसंद नहीं छल। उ देखी में सुंदर लागे, देह दूसरा से नीक लागे है गन, मगर चाल ओकर एक नंबर हमरा पसंद नहीं छल। हम तऽ मना करै छलियै कि ओहन घर में नहीं विवाह करक दाई के, ये तऽ मगर कोनो तू ही कदीमा कहलहक। छलै जे फाड़ि कऽ देखतियै। आँय, कोन इंसान के मन में की मन बात रहै है सब थोड़े जानै है। आँय? बुझी। आ बुझी। अच्छा, नहि कान खींच, नहि कान खींच। ओकरा तऽ बाद में सबक सिखेबै हम। चल घर चल। बाबू दाई के घर लऽ जा। ठीक है बउआ। हाँ बाबू। पूरा बन्हन जे बान्हि कऽ हाँ। तकर बाद आके तू नाश्ता पानी कऽ लीहे। अबै छी, अबै छी घर, हम ठीक है। तुरते बान्हि के आ रहली हँ। ए दाई के लऽ छै कऽ। हाँ लऽ जा। इहो भूखल होतै, एकरो खाना पीना खिलवा दै छी। बुझक तऽ केहन हमर बहनोइ भऽ गेलै, पर परिवार भऽ गेलै तऽ हंसी खुशी घर में ना रखते परिवार के कि मारते पीटते। अरे हमरा सबके कनिया नहीं है कि हम कहाँ कनिया के मारे पीटे छियै। झुमका झुलनिया हो चाहे कर धनिया चाहे कजरा के धार, तोहर एक मुस्कान हमर सोलो हो सिंगार। गिदाय गिदाय कखन फोन केलिए आ से अखन तक नहीं एलखिन हँ, कहाँ रहि गेलखिन हमर नन्दोसी जी? आँय बुझौ तऽ हम कखन से तैयार होके आ हुनकर इंतजार करै छियै कि आबै तब अयतै, लेकिन अरे अखन तक इंतजार किया करै छियै, हम आबि गेलियै। आइयो। हाँ। एगो बात। की? एते लेट अहाँ किया करू? धुर की कहै छी, अहाँके ननद जे है ना हट घड़ी बिलाई के तरह रास्ता काटैत रहे। जखने घर से निकलली तैयार उयार भऽ कऽ पेहन ओढ़ के कि कतऽ जाइ छियै, की करै छियै, कहाँ रहै छियै। एगो बात, अरे हमर ननद है ताहि दुआरे छोड़ने छी, अगर दोसर रहिते रहे तऽ धऽ के थकुचि देतियै। की करियै, एकटा बात जहिया कहू? से अहाँके देखली है तहिया से बुझियौ कि हम केना केना दिन काटै छी, केना केना राति काटै छी, हम नहि बुझै छी। अरे अहाँ तऽ एकदम हट्ठा कट्ठा छियै, मोट मलंग छियै, अहाँके सैं तऽ बुझियौ उल्लू के पट्ठा है। सहीबे है। अहाँ छियै धकड़ी आ सैं है लकड़ी, अहाँके जोड़ी कनको मैच खाए। अरे हमरा अहाँके तऽ एकरो हमरा में नहीं। जोड़ी मैच खाई है ना। सही बात कहै। ओनाहि तो अपना दुनू गोटा पर कोई शक्को नहीं करे गांव घर के आदमी सब। हाँ। कियाकि यहाँ हमर सरोजनी छी, हम अहाँके नंदोसी छी ना, ओनाहि तो दुनू गोटा में हाँ हाँ ही होते रहे। हाँ। हाँ हाँ ही ही में हूँ हूँ भऽ जाए की। कहलियै आउ आउ एम्हर आउ। अरे एम्हर की बैठल, हम तऽ कहै छी कि थाकल मारल छी, चलू पंखे पर बढ़िया से एकदम चलू ने, रोमांस करै छी। चलू ने, तऽ देरी किया करै छियै? सच में? सच में। तऽ जाउ, आउ। चल। आउ अंदर आउ, आउ अंदर, पंखो चलि रहल है। आउ दाई। कनिया कनिया ये बुझियौ अहाँ बिना हमरा एको रत्ती नहि मोन। नंदोसी जी। नंदोसी जी। दाई। हाँ। ई तो हो जाए की बाजि रहल है का? पता नहीं बाबू कोन नंदोसी आबि गेलै एतऽ। वएह तऽ हम सोचि रहल छियै का, दोसर कोन नंदोसी आबि गेलै। रुक हम देखै छियै, तू नहीं जा। भौजी अहाँ एतऽ की भेलै गे? देखू बाबू के सब चले घर में। जा हम कहै छलियै नमहर कि अहाँ घर कतऽ में जाइ है छियै? का? की करै छियै? आँय? अरे नमानी हम की सुनै छी का? अरे की हिनका की सुनै माथा छी में हम? दर्द होइ छलै ना तऽ हम हिनका माथा मालिश करै छलियै। हाँ। रे यहाँ किया माथा मालिश करबै? आँय? कहाँ दून जे हमरा बेटी के मारि पीट का आ एतऽ ई भए गेलै हन। आँय? एहन काज किया करै छी अहाँ? एहन काज किया अरे करै छी? बाबूजी अहाँ के बेटी सी नंबर के हरामी है, हमरा से हमेशा झगड़ा लड़ाई करते रहे, तऽ की करू, ताहि दुआरे टेंशन हटाबे के लेल, गुस्सा पिता शांत करे लेल यहाँ आबै छी अच्छा, ससुराल में। की चक्कर है अहाँ के भौजी के साथ से हमरा क्लियर बताबू। अरे तब तऽ हम देखै बताबै छी छी की चक्कर यऽ। अहाँ के घर वाला दाय ई मौगी लग रोज के रोज आबै छै, हम तऽ रोज देखै छलियै, पर हम हे, गौर से अहाँ नहि कला बताबै। झूठ फूस बाजै छियै? आँय, कहिया रोज आबै है? हाँ, चुप आँय, रह। अहाँ तऽ एक नंबर के दोगली कुटली छी। अहाँ केहन छी? अहाँ एक नंबर के बेशर्मी छी, लाज शरम नहि होय, अरे अपने ननद पाहुन, के घर अहाँ बर्बाद आइए करै तऽ छी। आइए ना। आँय, पाहुन, अहाँ आउ। कते झूठ बाजै अरे है? वहाँ के पाहुन हाँ, बोल भौजी, रहा, उठा हम के सब बता बुझै दियौ। छियै। से कहै अरे छी। कते दिना तऽ हम अपना कान से सुनलियै अहाँ से बात करते हुए, जब हम कहली कि भौजी से हमरा बतिया दियौ तऽ अहाँ की बतियेबै। अरे हम तऽ सब बुझै छलियै, लेकिन हम ई कंफर्म नहि छलियै कि केकरा साथे मर्दवा फसल छै। आइ हमरा पता चलि गेलै कि अहाँ एते बड़का गुंडी निकलली जे हमर घर बर्बाद करला बाप छलियै रे भौजी। बाप, की सुनि केहन रहलियै भऽ हम? गेली? की सुनि रहली हन? आँय? हे कन्या, बाबूजी। की बात है? सही बात बताओ, सही सही बाजू। सही सुनै ला चाहै छथिन? हाँ। तऽ सुनथिन। एते दिन कहै छलखिन ना हाँ। कि अहाँ कनिया केकरा से बात विचार करै छियै, तऽ दोसरा तेसरा ककरो से नहि, अपना नंदोसी से प्यार करै छियै आ बे नंदोसी के देखी। साथे रहै ला चाहै छियै, बे और एकरे साथे देखी। जिंदगी बितावे ला चाहै छियै। सुआइत हमरा बेटी के जने देखे चाही नवनमा सुआइत। आँय? पाहुन तऽ हैया है कन, की भेलै? पाहुन लीला कर रहले, रस लीला कर रहले घर में। लीला? हाँ। मतलब हमरा समझ नहीं एलै। सरबा कहीं के बहु, तोरा समझ हमरा एतै रे? हमरा समझ एतै? आँय? कनिया जे है वो हमरा लेभरमा से फसल है का। हाँ? तोरा बहनोई से। ई पहुन से फसल है। हाँ। हाँ भैया, और ई ना, ना, लोग बेटी के आबै दुख छलै। दै है। ओ अब हम समझ गेलियो, ई एकरा से चक्कर चलै है, तें तो तोरा देखेला ने चाहे छौ। आ ई मौगी हमरा ढंग से बात नहीं करैया हमरा से। अब बुझ गेलियै कि दाल कथी कहाँ तरह काला से है। बात करियो, कथी तरह से बात करियो, मुंह में दांत नहीं, पेट में हाथ नहीं, आवे छै इश्क लड़ावे ला। अच्छा आय? तो मुंह में दांत हमरा नहीं है तो तोरा हम तोड़ दै छियौ, तोरो नहीं रहतो, बुझला कि नहीं? तोरो नहीं रहतो अभी। भैया जब अहाँ के एक्सेप्ट नहीं कर रहल, एकरा लायक अहाँ नहीं छै त केला एकरा पीछे पड़ल? खबरदार, जुबान बंद करो अहाँ के। आज चलो शर्म नहीं आबैया, आगे एगो पत्नी रहते हुए दोसर पर डाला डाले छै। होगे सरोजनी पर बोर सरोजनी या हमर बेटी के घर उजाड़ के चाहे छै कि दोसरा घर बसाबी। हां हां एकरा की है? ई हरामी तू तोरा की जा छोगे? आय अपने ननद के अपने हाथे घर उजाड़े छहिन। आगे कह ना, अब ये सुर देबो तोरा हम यहाँ डंडा उजाड़ै से। छियै। कहली पाहुन, अहाँ हमरा साथ रहै ला चाहै छियै? अगर रहै ला चाहै छियै तऽ चलू चलू, एकरा छोड़ के हम जाय ला चाहै छियै। तब पाहुन अहाँ की कर रहलियै हन, की कर रहलियै हन? अरे भरि समाज में हमर नाक कटवाबै छी अहाँ। हमर हमर बाबू के आइ तक केओ नहि कहलक हन, मगर घर पैस गेला आब लोग सब दूसरते हंसते हमरा। आय अरे ई की है, ई तऽ भागि जेतै, इज्जत तऽ हमरा उठ उछलतै ना हमरा ना। अहाँ के की चाही? अहाँ के साथ हम अपन जिंदगी नर्क बना लू? आय अरे रोड पर चले छी तऽ हमरा लोग सब हंसैया दूसैया। ओ तऽ my बाप के कहथिन ना कि जे हम छी ओहन लड़का खोज भैया दियला। कैला हल्ला करै छै? जब तोरा पसंदे नहीं करै छै, जब हमरा पसंदे नहीं करै छै तऽ जाय दो, अपन जिंदगी जी लेतै ई दुनू। चलू ना, लेट केला करै छी? चलू। जादी देखलहक जादी तोर मौगिया बदचलन भ गेलौ, बुझली? ई सब तोहर करतूत था, तोहर। हे तक। हम कहै छलियै कि एहन औरत से हम विवाह नहि करब। इहो बात कहलियै कि हमर बहिन के विवाह करै छ, ई लड़का हमरा पसंद नहीं छै, ई लड़का से नहीं करब। सही तऽ मगर कहैया। तू पहिले तू कहलक तू नहि, न नहि छै। संवारबी कि हम संवारबो? तोरा बहू के संवारबो, हम संवारबो। भैया छोड़ा ना, इंसान के थोड़ी परखल जाय छै कि इंसान आगे चल के गलत से भऽ जेतै, कही भऽ जेतै। से कही हमरा तोरा किस्मत में ही लिखल चलो, छोड़ा कोई बात नहीं। ठीक तोर है बात खत्म। कोनो घर- औरत के घर में रहना घर- जरूरी नहीं है। ठीक है, हम भी जा घर घर तो घरे खराब कर दो, घर बर्बाद कर दीतो। अब तो इज्जत सब मट्टी में मिल गेला तोरा एगो गलती के कारण। अभियो की सुधर करी? जा। की करिए, कपार फोड़ के मर जाओ। आय